एहन ताग जे प्रेम आ कर्तव्यक प्रतीक छी, एकटा एहन डोर जे भाय बहिनक सम्बन्धमे विश्वास प्रगाढ़ करैत अछि, एकटा एहन सूत्र जे रक्षा धर्म निर्वाह करबाक प्रमाण दैत अछि। जी हाँ, हम बात कऽ रहल छी काँच सूत सन दृष्टिगोचर होबऽवला ओहि राखीक जे भातृभावनाक निस्सन संकल्पक परिचायक छी। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। कहबाक लेल तऽ आजुक राखीक स्वरूप आ रक्षाबन्धन मनेबाक तरीका अत्यन्त नवीन आ फैशनेबल भऽ गेल अछि, मुदा राखी बन्हबाक परम्परा अत्यन्त प्राचीन अछि। सब बर्ख साओन मासक पूर्णिमा तिथिके मनाओल जायवला ई रक्षाबन्धन पाबनि कहिया आ कोना प्रारम्भ भेल तकर तऽ कोनो ठोस प्रमाण नहि अछि, परञ्च विभिन्न पौराणिक आओर ऐतिहासिक प्रसङ्गमे रक्षासूत्र बन्हबाक उल्लेख एकरा अत्यन्त प्राचीन पाबनिक पाँतिमे ठाढ़ करैत अछि। भविष्य पुराणक अनुसार देव आ दानवक युद्धमे जखन दानव सेना देव लोकनि पर भारी पड़ल छल तऽ भगवान इन्द्र घबरा गेल छलाह, जे देख इन्द्राणी रेशमी तागके मन्त्रसँ पवित्र कऽ श्रावणी पूर्णिमाक दिन अपन स्वामीक हाथ पर बन्हने छलीह। मान्यता छैक जे वएह रेशमी तागक मन्त्र शक्तिसँ इन्द्र ई युद्ध जीतल छलाह आ ताहि दिनसँ साओन पूर्णिमाक दिन ई धागा बन्हबाक चलनसार भेल जे आइ रक्षाबन्धनक नामसँ विख्यात अछि। बेसी गोटेके कहब छनि जे रक्षाबन्धनक इतिहास महाभारत कालसँ जुड़ल अछि, मुदा अपने लोकनिके जानिकऽ अचरज हैत जे एकर इतिहास एहियोसँ बेसी प्राचीन अछि। स्कन्द पुराण, पद्म पुराण आ श्रीमद्भागवतके वामनावतार कथामे सेहो रक्षाबन्धनक प्रसङ्ग भेटैत अछि। कथानुसार दानवेन्द्र राजा बलि केर अहंकार चूर करबाक लेल भगवान विष्णु वामन अवतार धऽ बलिसँ भीख मङ्गबाक लेल पहुँचल छलाह। भगवान बलिसँ भीखमे 3 डेग भूमि मङ्गलाह आ बलिके सहमतिक बाद 3 डेगमे आकाश, पृथ्वी आ पताल नापि राजा बलिके रसातलमे पठा देलाह। मुदा अपन भक्तिक बल पर बलि भगवानसँ दिन राति अपना सोझा रहबाक वचन लऽ लेने छल। भगवानके वापस अनबाक लेल नारद जीके कहला पर लक्ष्मी जी राजा बलिके राखी बान्हि अपन भाय बनौलनि आ भगवानके अपना संग वापस लायल छली। असलमे रक्षाबन्धन परम्पराक जड़िमे ओहन भाय बहिन छथि जे सहोदर नहि छलथि। एकर सबसँ पैघ प्रमाण महाभारतमे कृष्ण आ द्रौपदी प्रसङ्गमे भेटैत अछि। भगवान कृष्ण जखन शिशुपालक वध केने छलाह तऽ युद्धक क्रममे कृष्णक हाथ केर आंगुरसँ शोणित बहि रहल छल, जे देख द्रौपदी अपन साड़ीक आँचर फाड़ि कृष्णक आंगुरमे बन्हने छलीह आ तकरा बादसँ कृष्ण कन्हैया द्रौपदीके अपन बहिन स्वीकार लेने छलाह। कौरव द्वारा चीरहरण केला पर भगवान अपन बहिनक लाज बचेने छथि से जनसामान्य अछि। एकर अतिरिक्त इतिहासक पन्नामे सेहो रक्षाबन्धनक मारिते साक्ष्य भेटैत अछि। मध्यकालीन युगमे रानी कर्णावती सम्राट हुमायूँके राखी पठा रक्षाक याचना केने छलीह। कहल जाइत अछि जे जखन चित्तौड़ पर गुजरातक सुल्तान बहादुर शाह आक्रमण करबाक नियार केलक तऽ चित्तौड़क विधवा रानी कर्णावती मुगल बादशाह हुमायूँसँ राखी पठा रक्षाक याचना केने छलीह। हुमायूँ मुसलमान होइतो राखीक लाज रखने छलाह आ चित्तौड़ दिससँ लड़ैत बहादुर शाहके परास्त केने छलाह। मुख्य रूपसँ हिन्दू आ जैन समुदायमे मनाओल जायवला ई पाबनि अति विशिष्ट अछि। भारतीय समाजमे ई पाबनि एतेक व्यापकताक सङ्ग पसरि गेल अछि जे एकर सामाजिक महत्व तऽ अछि सङ्गहि धर्म, पुराण, साहित्य, इतिहास आ फिल्ममे सेहो एकर उपलब्धि, एकर उपस्थिति अकानल जा सकैए। इतिहासक पन्ना आ परम्परासँ फराक अन्तमे एकटा महत्वपूर्ण गप जे अपने लोकनिके सोचबा पर बाध्य कऽ सकैत अछि। मानल जे रक्षाबन्धनक जड़िमे भाय द्वारा बहिनके रक्षा करबाक प्रण छी, मुदा यक्ष प्रश्न ई जे की आजुक समयमे बहिन बेटी सुरक्षित छथि? एहि सवालक जवाब अपने लोकनि अपन मोनसँ पूछैत रहू। ता धरि कैमरा पर्सन शिखा आओर सहयोगी जेन जोगीक संग हमरा दिया विदा। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।